नमस्कार, सादर प्रणाम दर्शक भगवान। अपने सब रामलाल के कॉमेडी वीडियो ताज पहिरा दिली अपने सब बहुत अपार माया प्यार के लिए। तकर लागी रामलाल जी अपने सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम सब दिन करैत रहत। अपने सबके चरण में सब दिन रामलाल झुकल रहत। एकटा पुनः नया स्टाइल, नया जोश, नया उमंग के साथ जे अखन तक मैथिली में नहीं आयल है, मैथिली मोटिवेशनल, मैथिली मोटिवेशनल चैनल के नाम छी। अपने सब एहि चैनल के लाइक, सब्सक्राइब आ कमेंट कए देबै। दर्शक भगवान, सदैव अपने सबके समक्ष एहि गाम ठाम पर आधारित, एहि समाज पर आधारित, एहि जिंदगी पर आधारित मैथिली मोटिवेशनल लऽ कऽ आयल छी। हमरा आशा नहि बल्कि पूर्ण विश्वास यऽ, अपने सब अहू चैनलके अहिना माया या प्यार कए देबै और लाइक, सब्सक्राइब आ कमेंट कए देबै। हमरा पूर्ण विश्वास अछि। धन्यवाद जी। सुनीता जी, अपने कहल जाउ। हम सुनीता। अखनी जे रामलाल जी कहलक मैथिली मोटिवेशनल चैनल, ओहो रामलाले जीके चैनल छियै। जहिनागे यहाँ दोसर चैनल पर देखलियै धीरज इंटरटेनमेंट और मैथिली चान, ई सब जे देखलियै चैनल पर, ओहिनागे हँसी हँसाबैवला ओहिनागे ओहो चैनल पर वीडियो डाल दे। अहाँ सब जहिनागे ओहि पर माया प्यार सपोर्ट कर दिली, तहिनागे ओहो पर कर दियो। नहीं, ई मोटिवेशनल छै सुनीता जी, ई कॉमेडी नहीं नहीं छै। छै कॉमेडी। जी, मैथिली मोटिवेशनल ई लोग के जीवन जे छै से केहन प्रकार से जीवन जीना चाही, समाजमे केना के रहबाक चाही, अपना सब बड़े लोकके की कर केहन व्यवहार करना चाही, छोट लोकके, अपना सब छोट बच्चा सबके केना प्यार करना चाही, एकरा अपना सब- जिंदगी जिए के आधार जी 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 ओहि तरीका से जी सएह ने? एहि संदर्भमे। हाँ, तऽ ओहि संदर्भमे जे जेतै तऽ ओहि सबके यहाँ देखू और माया प्यार साथ सपोर्ट कर दियौ। धन्यवाद। धन्यवाद।